देखिए यहाँ सबसे पहले हम आपको मिलवाना चाहते हैं ललिया से, जिनको आप अच्छे से जानते हैं इनका। हाँ, हम छी ललिया, साथ में मोना सिंह भी छी। पूरा टीम के साथ आर एम पी मैथिली कॉमेडी पर काज कर रहल छी। तऽ एते गर्मी छै ने मिथिलांचल में कि हम पकि गेल छी, तऽ सोचली कि आराम कऽ लै छी आ तकरा बाद पूरा टीम आराम कऽ के सुस्ता के आ तकरा बाद फेर अहाँ सबके लेल खटगर मिठगर चहटगर नुनगर आ तेलगर वीडियो बनाय ताकि अहाँ सब देखब रजाई के तर में। ठंडी आबऽ वाला छै, रजाई में देखब कमल में। आ लोग गर्मी में छत पर हमरा याद करे छै आ ठंडी में कम्बल के तर में, लेकिन हम पहुंच जाय छी। लिया अब अहाँ के ना हम एक अरे गर्मी के दिन बाटे बड़ा मशीन, गर्मी के दिन बाटे बारू को मशीन, जगा के रख मैडम नया बा मशीन, जगा के रख मैडम नया बा मशीन। वाह, बड़ नीक गाबऽ। चलो अब अहाँ के मिलाबै छी एगो और नया कलाकार। लालमुनिया जी छथिन, हिनका से मिलियौ। नहीं नहीं, लालमुनिया नहीं, झुलनी छियै। अच्छा अच्छा, ललमुनिया चाहे झुलनी जे भी छियै, अहाँ अहें छियै ने? चलू बताउ। ओ तोहर मुस्की कायर बा, दिल हमरो घायल बा, चलेलू रहिया में जब छनकत पायल बा। चल, नमस्कार दर्शक लोग, प्रणाम करै छी सब गोटे के। तो उपस्थित भऽ चुकल छी R M P Maithili comedy YouTube channel पर। तऽ हमेशा अहाँ देखैत रहबै ललिया और मंगला के जोड़ी R M P Maithili comedy आ पर। साथ में अहाँ सबके ललमुनियो भेटैत रहतन। की कहलन की? झुलनी, झुलनी। माफिया जी हाय कहि रहल अछि। ललमुनिया उर्फ झुलनी सेहो भेटतन अहाँ नहीं, सबके। उर्फ आर नहीं छै, सीधे झुलनी छी। अच्छा। हाँ, रजिस्टर्ड होते कहीं उनका नाम। माफिया जी हाय कहि रहल छथिन। हाँ, माफिया जी के हमरा सबके तरफ से माफिया जी हाय। हाय, कैसे हाय, हाय। हैं आप? माफिया जी के हमरा सबके तरफ से हाय। तऽ एक पर एक मैथिली कॉमेडी वीडियो देखबै तऽ चैनल पर हमेशा बनैत रहू। जहिना हर चैनल पर प्यार और आशीर्वाद देलहुँ, तहिना इहो चैनल पर प्यार और आशीर्वाद दैत रहू। तब अहाँ मिलाबे जा रहल छी अहाँ सबके नमस्कार चहिता कलाकार से, ललमुनिया से। हाँ। नमस्कार। अगर झुलनी के अहाँ सबके वीडियो देखबाक यऽ, अगर नीक लागत तो लाइक करब, सब्सक्राइब करब और बेल आइकन दबेनाइ नहि भूलबै। और सुनू सुनू, घंटी टनटनेनाइ सेहो नहि ना भूलबै। सुनू ना, एक बार शुक्रिया अदा हिनका सबके कऽ दियौ। शुक्रिया कि अदा। अहाँके अहाँ सबके शुक्रिया अदा के ई सब चाहिता है, बुझलिए, चाहने वाला है। अहाँ सबके जे चाहे है, शुक्रिया अदा जे करे छियै, हिनका सबके दिल एकदम धक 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 करे लागे। कहू, कनि देखा दियौ। हम जे छै पिछला माथा महीना में पर जे से एना पल्लू केने हटैयौ ना, रहियै, एना करै छी तऽ राते गाना होके आयल ये छी। हमरा लाज लगैया हिनका सबके देख कऽ। केना हम शुक्रिया अदा करियन, बताउ। माफिया जी हाय हाय। हाँ, सुनै छियै यौ। शुक्रिया अदा पहले करियौ पहले ना। अहाँ शुक्रियो तो अदा कर दियौ लेकिन ललमुनिया हमर जी। हाँ, कऽ दियौ, कऽ दियौ। भैंसुर हमर आबि गेलखिन तऽ कोना करियै यौ? करू ना। आँय? चलै है। यौ भैंसुर जी, सुनू कनि ने। अहाँ कनि साइड भऽ केना जाउ, शुक्रिया अदा एहिठाम आइयौ करू। ने। आ भैंसुर छियै, ए, तऽ भैंसुर माथा पर से जागू। अचरा हटा के शुक्रिया अदा करियौ ने। भैंसुर चिपके जाइ भैंसुर छै। आए छियै। यौ हम ससुर जी। ई बिरहा हटा के छियै, करियौ। बिरहा। ठीके अच्छा, कहै छियै। ससुर जी। आइ काल्हि मे जे छै से ससुर आ भैंसुर से एना के मुँह झाँपने रहै छै। जल्दी शुक्रिया आ अदा जखन करियौ ने। शुक्रिया अदा करे के बेरा आबै छै तऽ ससुर जी अहाँ जे छै से आँखि बंद कऽ लेबै, देखियौ हम शुक्रिया अदा करै छी। ठीक छै? तोहे तोहे दिल से, लोहे लोहे दिल से हाँ हाँ हम शुक्रिया अदा मैं करती हूँ। बाप रे वाह, वाह, बाप, वाह, एक बहुत हाथ अच्छा, बहुत बुझियो अच्छा, देखियो ललमुनिया जी, जमीन देखो, धंसि जमीन गेलै एक हाथ। धंसा देलै ललमुनिया जी। एना जे अहाँ शुक्रिया अदा करबै तऽ पता नहि दर्शक बंधु के करेजो टूटि जेतै। अहिना शुक्रिया अदा अहाँ सबके। तब अहाँ सब देखलिए ललमुनिया जी के शुक्रिया अदा करे के तरीका। झुलनी, झुलनी। अच्छा, झुलनी चाहे ललमुनिया जे भी है, अहाँ के नाम है, जाय दियौ ना। मिस्टर रोहन रॉय बोल रहे हैं। जी। मिस्टर रोहन राय बोल रहे हैं, कहाँ चले गए, मैसेज आया था। कुछ बोल रहे थे कि आप लोग कहाँ हैं? अभी हम लोग शूट कर रहे हैं, कहाँ कर रहे हैं? ए झंझारपुर में हम लोग शूट कर रहे हैं अभी। हाँ, खैरी गांव में कर रहे हैं। आइए आप लोग मिलिए हमसे। जरूर जरूर। अरे जिनको हम जिनको हम लोग का शूट देखना है, यहाँ झंझारपुर में खैरी गांव में आ सकते हैं। हाँ, हम लोग का देखिए शूट ने, देख एना के घुमा के दिखा दियौन पूरे बगीचा। घुमाइयो घुमाइयो घुमाइयो। देखा देलियै। अरे सुनू सुनू सुनू, अरे सुनू, बगीचा तऽ ओ सब देखते होथिन। एकटा ई ई जे छथिन हमरा टीम में, मतलब बहुत काज करै छथिन हमरा संगे। हम सब एकटा मूवी करऽ जा रहल छी जाहिमे ई हमर हीरो रहथिन, हम हिनकर हीरोइन रहबै। हाँ, तऽ हिनकर नाम सोचै छी कि जेना हमर नाम ललिया भेलै कॉमेडी में, तऽ हम चाहै छी कि हमरे नाम से अटैच किछु एहन गुदगुदी वाला नाम होय जे अहाँ सब बताबी, कियाकि अखन तक हिनकर नाम नहि भेटलैए। तऽ ई वैसे अहाँ सब खुद से कमेंट करके कुछ बता दियौ कि हमर नाम की रहे के चाही। हाँ। एक कॉमेडी सा, एक अच्छा सा फनी सा नाम अहाँ सब सोच के बताओ। प्रिंस भैया है। माफिया जी कह रहा है बेस्ट तो रोहन बेस्ट भाई, वीडियो प्रिंस कह भैया। रहा है, गजब कह रहा है। हाँ पता है, प्रिंस भैया है। बोला, हाँ भाई, हाँ भाई, क्या नाम नीचे प्रिंस भैया। लुलिया, लुलिया नहीं है। मैं ललिया हूँ, ललिया। ललिया, ललिया, लुलिया नहीं। लुलिया तो वो पवन सिंह के साथ है ना। लुलिया मांगेली, लुलिया का मांगेले, लुलिया मांगेले, लुलिया का मांगेले। त लुलिया तोहरे जैसन ना महर भतार मांगेले। ओहो, क्या बात है। हाँ, तऽ हुनका सबसँ पूछू जे हिनकर नाम की रहते हैं। आर मांगेला ना लुलिया पार मांगेला कि लुलिया तोहरे की जैसन लिखलखिन? ना महर भतार मांगेला। बाप रे बाप, एना जे करबै तऽ दर्शक बंधु के कुछ किछु होय लगतै। दर्शके सबके देखावे ला तऽ करै छी। अच्छा। हुनकर अच्छा। दया दृष्टि छै तैं हम आइ एते खुश छी। ई लल्लू नाम लिख रहल है तो ललुआ लिख रहल है, पता नहीं है। यहाँ पर कोई ललुआ लुलुआ नहीं है, ललिया है यहाँ पर, ललमुनिया है उर्फ झुलनी। आय बे देखियो गाछ पर है। आइए देखो ललुआ के। गाछ पर है, देखियो, कने हाय कर दियो। तऽ हमसब मतलब कि लाइव एलहुँ हँ कि अखन कनि देरके लिए फ्री छलहुँ हँ, तऽ सोचै छी कि सोचलियै कि गप कऽ ली अहाँ सबसँ, फेर साँझमे हो टाइम भेटत तऽ अहाँ सबसँ हम लाइव आयब। तब तक के लेल कनि जाइ छी हमसब खाना पीना खाय लए, ठीक है? नहीं जाना कि जीना लगे साथिया नहीं जाना कि जीना लगे, मौसम है सुहाना कि जीना लगे, साथिया मैंने माना। तब अहाँ सब शाम 6 बजे हमर सबके इंतजार करब। शाम 6 बजे फेर हम सब लाइव आबै छियै। हाँ। ठीक है। तब तक के लेल नमस्कार। नमस्कार। 10 मिनट हो जतियै।